हमारे इस channel DJ Balkrishna entertainment official को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और साथ में घंटी के निशान को दबाना ना भूलें, ताकि सभी नए ऑडियो वीडियो आप तक तुरंत पहुंचे, बिल्कुल मुफ्त। हाँ, तऽ हमसब तऽ छिछियैनी खर खेने छी। हमरा सबके सरकार कलाकार के जिंदगी में तीने टा चीज होइ छै, याद राखब। पहिना होइ छै भागा दौड़ी, दोसर होइ छै हाथा जोड़ी आ तेसर होइ छै माथा फोड़ी। भागा दौड़ी भेल प्रोग्राम करऽ के, आब दिल्ली से भागि कऽ एलहुँ आ बिहार प्रोग्राम करब, फेर आइ गेल छी परसू फुर्र, ई भेलै भागा दौड़ी। आब हमरा एतेक दूर से एलहुँ, हमरा सुनू ताहिके लेल कॉल जोड़ि कऽ कहब हे भाइ शान्ति बना कऽ रखियौ, हमसब फेर नहि आयब, हे सुनि लिअ, ई हत्था जोड़ी भेलै। आ जखन पेमेंट लैके बेर होइ छै तखन माथा फोड़ी होइ छै। गलत नहि कहै छी, ई ठीक बात छै। तऽ तैँ ई कैमरा वाला कतऽ गेल हो? तोहें छह बुआ? तू तऽ हमरोसँ लक लक छह। हँ, जे कोइ आदमी चाय ताय पियैत रहै ओहिठाम नहि ठाढ़ होइए, नहि तऽ मङ्गनीमे चाय सङ्गे तोरो सुरकि जेतऽ बिस्कुट बुझि कऽ। ततने ओना कैमरा वाला सबके एहिठाम से कनिक साइड कऽ दैतियै, हुनको सबके देखऽमे दिक्कत होइ छनि आ हमरो हिनका सबके देखऽमे दिक्कत भऽ रहल अइ। ई से अहाँ बारि देलियै या बड़का टाके सुरजा, एकरा रौदमे तऽ सब खलबला जेतै। हँ, ओना ओ भाइ कतऽ गेलै टिपटिपुआ कैमरा वाला, हुनको देखने रहियै। आइ तक कोनो कैमरा वाला के गोर नहि देखलियै भाइ, जेहने कैमरा के रंग तेहने ओहि आदमी के रंग जो फोटो खिंचनाहार रहत। हमरो टीम में छै, अहाँ गौर से देखबै, जे जेहन बाजा बजबै छै तकर तेहने मुँह छै। अहाँ गौर से देखियौ, हम हटि जाइ छी। अब ई बाजा वाला के मुंह कारी तेहने बाजा कारी, एहि छाड़ा के मुंह भूल तऽ ढोलको भूलला। आ भाई हमर टिंकू जी उजरे टोपी लगेने छथि, मुँहो उज्जर तऽ उज्जर पैड बजबै छथि। हमरा तऽ भगवान ने उज्जर बनेलथि ने कारी बनेलथि। हँ, हमरा जे एलै बौआ, अहूँ दुबरे पातर छी तेँ कहै छी, हमरा जे बरतुहार एलै देखऽ लेल घटक, तऽ हमर कमेश चाचा जखन ओ जाइत रहथिन तीनू चारू आदमी, तऽ पुछलखिन की बर देख लेलियै? कहलकै हँ, हमसब तऽ देख लेलियै, लेकिन आब डॉक्टर से देखा दियौन, हिनका बड़ दिक्कत बुझाइ छनि। बियाहसँ पैघ इंटरव्यू कोनो नहि होइ छै, चला कऽ देखत, फिरा कऽ देखत। सबसे तऽ बड़का गप परिछन जखन होइ छै तखन देखियौ आँखि चेक होइ छै। ई की छियै पाहुन मेहमान, ई की छियै ओझा, ई की छियै अक बक ठक चिन्है। तखन जेना नांगर लूल उठा कऽ अनलकै, हौ बाबू 6 महीना से दलान पर दौड़ै छलै, देखलकै नहि जे बड़ नांगर छै कि लुल्ह छै। एखन देखबै छै ई की छियै अक, तऽ ई की छियै बक, ई की छियै ठक, ओतबे नहि ठेहुन तक चेक होइ छै। मरबा बनल रहत, आगू आगू हजाम ओ कोहा लऽ कऽ घूमत, अहाँके कहत दुनू ठेहुन लऽ कऽ, बुझू कोन जन्मके सजा छै। ओ महाराज, जा धरि से नोरदान नहि भेल रहै छै भोजनो नहि भेटै छै नुनगर खाइ लेल। कहू तऽ बियाह करै छै लोक कि एकादशी व्रत करै छै? आ ओ बियाह जे होइ छै तकरा बाद हमर जे बियाह भेलै तऽ हम कनियाके पुछलियै, ये गाम पर रहनाइ पसन्द करबै कि दिल्ली चलबै? हमरा कहैया कि जे गाम पर में यदि माय के फोटो पर में माला टांगल हुए तऽ गाम पर राखू, नहि तऽ दिल्ली लेने चलू, कथी लए जीवते माय के खेबै? हम कहलियै आरो बहिन एहन सिंघनिया तू छै। हम दिल्लीए लऽ कऽ चलि गेलहुँ, दिल्ली लऽ कऽ चलि गेलियै, बड़ बढ़िआँ। ओ बाबू हमरा कहलकै कि जे आइयो दिल्लीमे लोक जाइ छै एक दोसरके एहिठाम तऽ केना की बतियाइ छै। हम कहलियै दूर केना की के चक्कर छोड़ू, हँ पहिने तू अपन काज कऽ लऽ। 2 आदमीके आँखि मारऽके इंटरनेशनल परमिट भेटल छै, एकटा बाबा रामदेवके, एकटा कैमरा वालाके। ककरो घरमे आबि कऽ आँखि मारि सकैया। सबसे बड़का गप, एक आदमीके अहिना बियाह होइत रहै, जयमालाके तैयारी भेल, कैमरा वाला कहै छै बरके जरा इधर देखिए। रे भाई ओकरा देखऽ दैयौ, नेंगरी छै, लुल्ही छै, अन्हरी छै, कनही छै, बौकी छै, बतही छै, सनकल छै, की छै नहि छै, ओकरा देखतै ने, तोरा देख कऽ की हेतै? आ ओकर कनि एम्हर देखियौ, जरा इधर देखियौ। बेचारा कनियाके बदलामे पाछामे सास रहै ठाढ़, कनिया रहै कनि छोट साइजके, माला चलि गेलै सासेके गर्दनमे। ससुर कोनटा पर से हंसै, आ सार सस्ते में निपटि गेल। बियाह बड़का बला छै। हाँ बैस जाउ बाबू, बेसी देर ठाढ़ रह पैर भारी भऽ जायत। आ पुरुष के पैर नहि भारी होइ छै, जनानी के पैर भारी होइ छै। अहाँ सब बैस जाउ, जनानी नहि छी तऽ बैस जाउ। हाँ भगवान खाय लेल हाथ देलथि यऽ, चलऽ लेल पैर देलथि यऽ, बैसू लेल किछु देने छथि, ओकर यूज करू कि भोर साँझ खाली लोटे लऽ कऽ दौड़ फिर। राधे राधे।